मैं कुना गेल पल्ला तू आय, तोला बीच बेल मना कोलत रहे छो तू काम धंधा नहीं कर तू बीमार जा तोला मन कलाबो आ तैयो तू अपन काम करते रहे जा उठ। बौआ, काम नहि करबै तऽ केना हेतै? अखन हमरा लगैया चक्कर आबैया, देहमे कुछो नहि लगैया, जान यऽ बाबू। चलू बिछना पर चल, तुला डॉक्टर साहब कहे चलो ना, चाहे अलार्म के जरूरी है, अलार्म करो, तुमको नहीं काम करना है, अतः तू काम कर ले तुला जा। बेटा, की डॉक्टर साहब कथी आ एगो दवाई बेतरे मरि रहल छौ बाबू, की करियो? चल चल बिछना पर। घरमे एको गो दाना नहि छै जे कुछ कहियो अलार्म खा खाइयो, बेथरे मरि रहल छौ बाबू। चल, तुला दवाई करना जरूरी हो, मैं बहुत जरूरी हो। बौआ, नहीं दवाई कर लेबी तो नहीं जान तुला के भऽ जेतौ। आय, पाइ कतऽसँ लेबै? चल बिछना पर चल। हाँ, छौ पाइ एकोटा जे दवाई हमर हेतौ? एतऽ तक देखै छी। चल बिछना पर। काल्हि वाला रोटी रहे बस, से तोरा रातिमे खुआ देलियौ, हम भूखले सुति रहलियै। मैं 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 के की भऽ गेलै तुला? ते देख गे, मैं गे, मैं गे, मैं उतना, मैं उतना तोला कुछ बजे तो हमरा के देखते है? आय, हमरा तो कोई अबो नहीं है कन देखना, ते दुआले तोला कुछ नहीं हुए देबो। मैं उठ, चल बिछाना बोला पहले। आ ओलिया के होच को क्या ए बिछाना पर बोल। बेटा, अलाम चप्पल नहीं दबाई कल लेबो तो नहीं जान की भऽ जेतै। आ फेर तोरा कुछ भऽ जेतै तऽ हमरा कोई नहीं देखना रहतै। बाबू, मैं एगो बात कहियो तोला? कतऽसँ दवाइ करबी कहलियो? एको गो पाइ नहि छै। देखली नहि, ओहि दिन गेलियै डॉक्टर लगे, दवाइ लिखलकै डॉक्टर साहेब लिखलखिन, तऽ गेलियै दवाइ दोकान पर तऽ दवाइ सब देलकै। आ जहन लऽ कऽ निकलऽ लगलियै, कहलियै जे दऽ देम जहिया पैसा हेतै तहिया, तऽ दवाइ वाला हमरा हाथसँ छीन लेलकै, कहलकै पैसा नहि छै। तू हाथ उठा कऽ बुढ़िया आबि गेलै। बाबू, कतऽसँ हम इलाज एगो करेबै? बात कहियो तोला? आँय? हाँ बाबू, कह। अपना नानी को बहुत अमीर है। आँय, मामा जब पाई वाला पाती है, मामी सब तऽ एना करियो, हम नानी गाँव जइयो आ मामा सबके कहबै पाइ दहक, माय के इलाज के लेबै। नहि बौआ। आँय? जब तक जे छै तोहर नाना नानी जिंदा रहो, तभी तक नानी गाँव रहो बेटा। ओना तो बेटी के माइए बाप लऽ कऽ नैहरा रहै छै, आ जब माय बाप दुनिया से चलि जाइ छै तऽ भाय भौजाइ केकरो कोई नहि होइ छै बाबू, केतनो अमीर रहे तऽ सकी। और सर कुटुम्ब में नहीं जबाक चाही बाबू, नहीं जो। बता भऽ गेला कोनो दोचल गोला है कन गे? आँय, तोले ने भै भौजाइ हो, तोले ने नैला हो। नहीं बाबू, नैहरा छलै, लेकिन आब नहीं। कतेक बेर समाद पठौलियै से तऽ एको बेर हमर भाय घुरि कऽ नहि एलै जे हमर बहिन मरलै कि जिंदा छै। हम कुछो नहीं जानी, हम कुछो नहीं जानी। हम जाए तो नानी गांव आ नाना मामा के कहबे कि मामा ओ, मैं बीमार है, दवाई के लिए पैसा दा, तो हमरा बुझाए मामा जरूरे मदद करते अपना, बुझली? तो तू ओतऽ जो पैसा आ गेल आनबो तऽ तोरा दवाई आनि देबो आ तू ठीक भऽ जेबही। बेटा, तू जिद करै छ तऽ जो, लेकिन हमर आत्मा नहि मानैया जे तोरा देतो। जइमे तऽ जो, ठीक है मैं हम जाइ छियो। लेकिन भरोसा हमरा नहीं है। ठीक है हम खालिए आते जइया। बाबू और किछु तऽ नहीं छौ घर में, 5 किलो धान छौ लबका। हाँ तो वह नीने जो कहूँ मामा के कहिए जे लबका चूड़ा कुटा के खेते। ठीक है हम लो ले छियै उया बोलिया वाला धान। लऽ ले। ठीक हो। जाइ छियौ माय, गोर लगै छियौ। खुश रह बेटा, ठीक से रास्ता पे आ जइहा। ठीक हो, हम काते काते चल जेबै। गाड़ी घोड़ा के ठीक से जइहा। तू ओलिया के लैया कोनो काम नहि कलिया, हम जाइ छियौ। मामी हाँ गोर लगै छी मामी। अच्छा नीके रहू। की बात जो एते भोरे भोरे एलियै या? कहलू कि मामी मामा छै किछु काज छलै हँ, तऽ मामा कतऽ है? मामा तऽ ऊपरे यऽ। अच्छा ठीक है आओ। ठीक छै चलू। बाप रे बाप मामी, ये कते सुंदर घर सब या ये। बनेरी तऽ सुंदर रहबे करते ना, जेहन हाँ। रहबै तेहन रहै। मामा कतऽ ये? हैया या भीतर मामा, आओ। मामा मामा हो। ओ चूना लाल। ओहो की हाल समाचार हो रे? गोर लगै छियै मामा। खुश रह खुश रह खुश रह। मोटा छोटा में कथी लेला? हाँ ए मोटा में अपना खेती में धान उपजले ना, तो उहे लोग के लिए नवका धान के चूल्हा कुटा के खैया तू ते मैं दुआरे। देलको नहीं। हाँ लबका धान के चूड़ा या चाउर हम सब नहीं खाइ छी, नहीं खाइ छी ओहन लोहिया सन सन भात आ ओहन मोटका मोटका चूड़ा हम सब तऽ खाइ छी। बाप 100 वाला चाउर के पतरका चाउर के भात जे कि अपना घरे हम बनबै छी तऽ टोला पड़ोसा में गम गम करैत रहै है। खेती वाला धान के चाउर के भात के खेतै? जाके कतौ गाय माल के दऽ देबै, हम थोड़ी ना अपना घर में रखे वाले छियै। चूना लाल खाइल मामा ई छै बात छोला तोला न बहुत जरूरी काम छै एलिया अहाँ। कोन जरूरी काम? कोई छै हाँ, हाँ, नीचे रह के बात कर सकै छी ना? आइ देखियौ तऽ अहाँके पैर केहन अहाँके आ कते गंदा है। पैर में एकटा चप्पल नहीं आबै है बैठै ला। की बात बात करू ओतै सँ। किया ठीक छै एला? मामी, हम नहि बैठब अहाँके बेड पर। ठीक छै मामा, हम इएह काम छै एलिया कि हमरा माय के बजल मोन खराब है बुझला। डॉक्टर कहते दवाई के जरूरी है इसका, नहीं दवाई खिलाओगे तो कुछ भी हो सकता है। तो एहि के चलते हम तोरा लग पैसा के मदद से हम एलिया, कुछ पैसा मदद कला मामा, हमर माय के जान बचा ला। ओ हाँ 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 माँ के मन खराब छो। यौ हाँ तू तो जानते जा कमल बाबू नहीं दुनिया में, अगर मैं ही अगर कुछ भो जेते तो हम लोग के देखना रहते, कोई नहीं देखना। अच्छा नहीं का नहीं का तू नहीं का। अहाँ के चुप्पे रहू, ऐसे आगे कुछ बोलबो नहीं करू। हमरा पता है कि यहाँ के आगे कथी कहबे। बौआ नुनू नहीं कानो सब ठीक भ जेते, कुछ ठीक नहीं होते। और अहाँ जे मुंह उठा कऽ तऽ चलि एलियै यऽ, कथी धर्मशाला छै? आँय धर्मशाला छै ये जे अहाँ मुंह उठा के कहियो भी चलि एबै तऽ अहाँके ओतऽ पैसा मिल जायत? चुपचाप निकलि जाउ हमरा घरसँ। ई 5 मंजिला हम कते मुश्किल से बनेलियै आ कहलियै 6 मंजिला ऊपर तैयार करब, आ कहना पैसा हम दिए एकरा पैसा। मतार के मन खराब छै म्या गई म्या, दोसरे के भरोसे या दोसरे के हाँ, बौआ। भरोसे या। मामी ठीके कहै हौ, हमरा सबके जे है 6 मंजिला के तैयारी कर रहलियै हन, तो ओहिमे काफी रुपया लगतै। मामा तब ओकर सबके प्लान बना रहलियै हन बैठ कऽ। मामा घर तो बादों में तोल बन जाता, लेकिन अब आदमी के जान जान रहले ओकरा के पाले में कुछ ना। दिन तक आयल है, दिन तक आयल है, ओ आ दिन ऐसे में भी नहि करबै घर आ के सब आदमी। ठीका लऽ कऽ हम सब नहीं रहै छी, बुझलियै ने? अतऽ पैसा बरसि नहि रहल है अपने मने। जे अहाँके हम दऽ दू आ मैं अहाँके मरत तऽ केकरा कथी होतै जायत तऽ अपन जान लऽ कऽ जायत वैसे भी आइ ने काल्हि मरही के छै अहाँ किया चिंता करै छी जाउ ओतऽसँ निकलो वैसे भी हमरा दुनू प्राणी के पार्टी में जाय के यऽ ए जी तैयार छी छै ने मामी। अरे कुछ खाना पीना है बसिया तऽ दियौ ने खेतै बुआ भूख कुछो नहीं है हमने बनौने नहीं छी मामा तू अपन खाना पीना तू अपने घर में लगा हम तो खाए दुआले नहीं आल यार हम तो मदद मांगे दुआले आल चलिया जे हम जाए छी जा जा नानी रौदा गाँव। पनीर है खा लेना बौआ ए, चुप हमरा नहीं चाहिए पनीर धर्मशाला समझ के दोबारा आइबो नहीं करब मामो ने मदद केलकै हम नहीं जाने हमरा मदद किए तो मेरे तो चल जाए हम आई सोच के आल चलो कि मामा जैसे अमीर आदमी है कुछ मदद गलत पाई को नहीं दे मैं के इलाज वाली कला लेकिन मामा टकला दला अब की करूं नहीं करूं जेने जाए काकी ये काकी काकी ये कनि कोदारी दिया ना काकी ये काकी काकी हैं? बोझे नहीं काकी काकी ये हैं? हाथके नसो नहि चलै छै काकी की बोला चाचा बौआ की बोला तू कतऽ गेल छलही हम तो नानी गाँव गेल चलिए मैं के दवाई के खातिर मदद मांगे मामा आल चल बौआ रे अब की मदद मांगबे हैं आ की माय के दवाई करबे आब माय तऽ अभी दुनिया में नहीं रहलो की कला हाँ नहीं नहीं हम मैं नहीं हमला चल के जाचे गया मैं मैं उतना गए गए उतना बौआ नहीं कान नहीं कान नहीं कान गए हमला के देख देख गए हमला तो हम कोई न देखना ले नहीं काना नहीं काना गे कोना होला मैं तुअल बना के चल गला गा जा जा तोरा माय के एतबा दिन तक लिखला हाथ छेला है ना जा जा, अरे जा वाला क्यों रोक नहीं छोके घर आवे वाला क्यों नहीं रोके? नहीं काना नहीं काना देख ले लिए चटकला बाबू अपने जाओ देख ले लिए अरे सुख के गली में सब चाँद लात सब चाँद लात अच्छा कंधा दुख के घर याद कि सबके सब साथ चल दे सबके सब साथ चल दे अपना नानी का प्यार चलू कल मामा जब कुछ मदद करते पाई कली देते मैं के इलाज वाली कल्या अते छी मैं हमर ठीक लाज लेकिन मामा तक नहीं हमरा साथ देलक सही में लोग कहल गए कि सुख के सब साथी आ दुख में न कोई दुख में न कोई